दिन खेत लग गेली तऽ दुनू भाइए मिल कऽ आ ओकर मम्मी मिल कऽ महाजन तीनू गोरा मिल कऽ बड्ड मारि सर मारने हवे ओंघरा ओंघरा खेतमे खिंघारि खिंघारि मारलक बेल्टे लऽ कऽ एरे मुँहके सब चीज लऽ कऽ सर। गाय ताय 3 टा गाय लऽ गेली सर खोलि कऽ आ गेली कहऽ नहि तऽ तते मारलक कि बड्ड मारलक सर, हमरा बहुते मारलक। एखन तक ओहिके कोनो निर्णय नहि, कोनो अथी नहि भेलैए। मांग हम शांतिपूर्ण अवस्थासँ आंदोलन कऽ रहल छी, पटक पटक विभिन्न प्रक्रियासँ, लेकिन हमसब गाँवमे साउ सब की करे है, ऋणी सुनके पीटी। आइ रीनाके पिटने छलै अहाँके ठेरामे, अहाँके सीखपुरमे सरिताके पुटने छलै। हमरा घरमे ताला मारि देलक तऽ या देखै छियै ताला मारि कऽ हमरा भरना भरना नहि भऽ गेली, हार्ड वे भऽ गेल तऽ आ नहि जमीन हमरा घुरा दिअ, ढो लऽ लेलक, जमीनो नहि घुरा दिअ, हमरा बड़ दुख देब, हम एक दूगो बच्चा लऽ कऽ घरमे ताला मारि दिए, मारी हवे गाँव घरमे ऋणी सब अथी सबके महाजन सब पैसा नहि दै हवे तऽ बच्चाके टांग टूटि गेल तऽ स्टील पड़ल हवे। हमरा सुनके की निर्णय देतै ई सरकार, ताहिके शांतिपूर्ण आंदोलन कऽ रहल छियै। यदि हमरा सुनके एना कऽ प्रेशर कऽ कऽ शांतिपूर्ण आंदोलनके यदि कतौ ने कतौ भड़काव चाहलकै तऽ हमसब क्रांतिके रूपमे चलि जेबै, तऽ जिम्मेवार सरकारेके लिए पड़तै। नमस्कार। अखन के जे हमरा सुनके मीटर ब्याज तथा ठगी विरुद्ध संघर्ष समिति, किसान मजदूर संघर्ष समिति के जे कार्यक्रम है, एहिमे एकटा की देखल गेलै, नेपाल सरकार आयोग द्वारा ई भादोमे जे अहाँके पीड़ितके निवेदनके दर्ता बन्द कऽ देलकै आओर साउके निवेदनके दर्ता माघ 11 गते तक रखल। तहु टाइममे हम आयोग द्वारा सरकारके ई बात रही कहने, यदि अहाँ पीड़ितके पक्षमे बात करै छी तऽ ई पीड़ितोके मौका दियौ, सब दिनके लेल खोलू, कैलाकि ई सब शिक्षामे, स्वास्थ्यमे, पहुँचमे, चेतनामे पछाड़ी है आओर भय डर त्रास है साउ सुनसँ, तऽ एकर बन्द कऽ देबै तऽ एकर प्रभाव कतहु नहि कतहु अधिकारसँ वञ्चित भऽ जेतै। लेकिन ई सब आइ खोलै छी काल्हि खोलै छी कहि कऽ नहि खोललकै। अखन की भेलै, 11 गतेके बाद जब वार्ड जे दर्ता कराबै है जे 1 लाखके 4 लाख, 3 लाखके 1 लाखके 3 लाख जेना जेना है लिखतके, लेकिन अपना सुनके हमरा लग 1000 नया पुरान फेर छोटवला तमसुक है, जे कि पुछरमे हम की पायल गेलियै जे मूलधन 1 लाख लेने है, रुपैआ कोई 2.5 रुपये लेने है, 2 रुपये लेने है, 3 रुपये है, से स्पष्ट लिखल है, जगह पास केने है सेहो स्पष्ट लिखल है पुछारमे। मानू सबैला नगरपालिकाके एकटा अहाँके 2 लाख रुपैआ लेने रहै तऽ तमसुकमे 4 लाख रहै लिखल, लिखलमे एहिमे रहै 1 लाख 3 रुपये रहै लेने, तकर बाद ने अहाँके 3 कट्ठा 3 धूर जमीनो पास रहै केने। आब वएह हमरा सुनला ओरिजिनलो है आ वहीके वार्डोमे दर्ता करेने है, तऽ ई यथावत बात भेलै। दोसर बात कानून व्यवस्था भेलै, भादो 2075 भादो 1 गतेसँ जे अहाँके चेक द्वारा काम भेलै ताहि तहतमे लिखतदार सब की कहने है, यदि 76 77में पैसा लेने है तऽ ओ लगलै कतऽ 73 72 सँ कागज बनेने है पछाड़मे ही लिखल। आब अखन पछाड़ जे फाड़ि दै छै तऽ ओ कहियासँ ब्याज बुझेतै, 73 सँ बुझेतै कि 76 सँ बुझेतै, एकटा समस्या। ई अवस्थामे वार्ड सब मानल तैयार नहि भेलै जे हम लिखतके पास करबै, पुछार नहि खोजबै। तऽ हमसब एकटा वार्डमे निवेदन दियके एकटा फॉर्मेट डिजाइन केलिए, ओ फॉर्म भरलाके बादमे वार्ड सब कोइ मानलकै कोइ नहि मानलकै, एहि साउके प्रभावमे पड़ि कऽ वार्ड सब से कतहु दमन केलकै। तऽ हमसब सी डी ओ कार्यालय थ्रू से ई समस्या है, वार्डके चिट्ठी ई निवेदन नहि केलकै से वास्तविक फोटोकॉपी सहित से सी डी ओ कार्यालयमे अहाँके दर्ता करबाके प्रक्रिया केलिए। 1 सप्ताहसँ दर्ता करेलाके बावजूद आइ की भेलै, हमर पीड़ित सब जे गेलै तकर बादमे की कहै छै जे हमरा सबके कर्मचारी घुरियाइए जे हमसब दर्ता नहि करब। अहाँ सुनके पत्रकार मार्फत हम ई बात कहऽ चाहै छियै, शान्ति सुरक्षासँ जे दर्ता कतऽ करेतै से जिला प्रशासन अधिकारीके तऽ कहऽ पड़लै, ओ तऽ हमरा सुनके प्रमुख है, मतलब सरकार है, तऽ सुरक्षाके लेल कतऽ करऽ पड़लै, ई पीड़ितके देखाबऽ पड़लै ने जे हमरा नहि करेबै तऽ कतऽ करेबै, एकटा सवाल। दोसर सवाल हमरा सुनलमे काल्हि मीटर ब्याजीमे वित्तीय संस्था सहकारी अहाँके बैंक अहाँके वित्तीय संस्थाके सब पड़ै है, ओ सब 20% ब्याज लेने, 18% ब्याज लेने है। फाइन लेने है, इहो सब है। आ एक की केने है तऽ सबके अखनी केकरो बकरी खोले है, केकरो घरमे सुतल रही तऽ पीटी ही केबाड़ी, केकरो बेइज्जती बात करे है, केकरो चिट्ठी दऽ रहल है। अखनी हुलाक परेशानी भऽ गेलै चिट्ठी पठेबते पठेबते। और शांति सुरक्षा के लेल हमसब सी डी ओ कार्यालय नहीं अयबै, हमरा संगे प्रमुख अधिकारी है तऽ हमसब कतऽ जायबै? ई सी डी ओ कार्यालय के तऽ देखाबऽ पड़ै। दोसर बात, हमसब शांतिपूर्ण आंदोलन कर रहल छी। हमरा सुन के जे ई फर्जी कागज जे है तकर हम एहि सरकार के प्रमाणित कऽ देने छी 1000 तमसुकी हमरा लग जे पूछल सहित, और फर्जी कागज प्रमाणित कऽ देलियै, अनुचित लेन देन से अहाँके आयोगो प्रमाणित कऽ देलकै। तऽ एहि सरकार के हमसब ई कहऽ चाहै छियै जे कागज फर्जी भऽ गेलै तऽ अदालत के फैसला जे डाक नीलाम 1 लाख 4 लाख ही भेल, डाक नीलाम अहाँके तकर बाद में जेल के पुर्जी ई सही रहि गेलै, ई जवाब दिअ के अवस्था हमरा सुन के मांग। हम शांतिपूर्ण अवस्था से आंदोलन कर रहल छी पटक पटक विभिन्न प्रक्रिया से, लेकिन हम सब गाँव में साव सब की करे है, ऋणी सुन के पीटी। आइ रीना के पीटने छलै अहाँके ठेरा में, अहाँके सीखपुर में सरिता के पुटने छलै। हमरा सुन के कार्यक्रम है एस पी कार्यालय में की कहै छै, आइ के आइ छल फल कर। ई कतऽ के बात छै यौ? हमरा पाइक पड़त, हमरा समय भेटत तब छल फल कराब कि अहाँ मालिक छी हमर प्रशासन? अहाँ मालिक तऽ हमर नहि छी, हमर अहाँ सहयोगी छी, कर्मचारी छी। हमरा पाइक पड़त तऽ दुनू बीचमे अहाँ छल फल कराबऽ सकै छी, अहाँ निर्णयकर्ता नहि छी। सत्य बात हमर समाज जानी है, अहाँ सहजीकर्ता छी। सहजीकर्ताके आदेश केला करब अहाँ। अखन हमर साथी सब अहाँके बुधके टाइम मांगै छी तऽ ओ कहै छलै नहि अखनी कराउ, तऽ हमर साथी सब गेल अहाँके 200 मे गेलै संख्यामे। तऽ हमरा एकटा कहके, यदि ई सरकार ई साव महाजनके प्रभावमे पड़ि कऽ, ई शोषकके पड़ि कऽ, सामंतवादी पूंजीपति दलालके बीचमे पड़ि कऽ हमरा सुनके सम्पत्ति लूटि लेलकै, हमसब कमैली से पूंजी लूटि लेलकै, कमाइ खेत लऽ लेलकै, घराड़ी लऽ लेलकै, निकाले है, एकरा सामाजिक आर्थिक अपराध के रूप में जे देखा पड़ल है, एकरा सुन के दोषी देखवाला सरकार के नजीक में हमसब संपत्ति शुद्धिकरण सहित हमरा सुन के की निर्णय देते ई सरकार, ताहिके शांतिपूर्ण आंदोलन कर रहल छियै। यदि हमरा सुन के एना का प्रेशर कऽ कऽ शांतिपूर्ण आंदोलन के यदि कतौ ने कतौ भड़काव चाहलकै तऽ हमसब क्रांति के रूप में चलि जेबै, तऽ जिम्मेवार सरकारे के लिए पड़तै। नमस्कार, हमरा मारलक कैला सर, हम 45,000 रुपैआ महाजन से लेने छलियै, 50,000 दैयो देने छी खेत दृष्टिबन्धक कऽ कऽ, ई रजिस्ट्री पास करा लेने हमरा साउस सर। आब एकरा ई हमरा गेल कह से बीचमे से रजिस्ट्री घुमायब, तऽ हम कहली से घुमायब से जे हिसाब से लऽ लू ब्याज अपन, हमरा रजिस्ट्री घुमा दू। तऽ सर ई मटर आलू खेसारी सब कहने छलै, जबरदस्ती खेत पर चढ़ि गेल गऽ सर, हर तर जोति कऽ। तब ओहि दिन खेत लग गेली तऽ दुनू भाइये मिल कऽ आ ओकर मम्मी मिल कऽ महाजन तीनू गोरा मिल कऽ बड्ड मारि सर मारने होबै, ओंघरा ओंघरा खेतमे खिंघारि खिंघारि मारलक, बेल्टे लऽ कऽ एरे मुँहके सब चीज लऽ कऽ सर। महाजन के नाम कथी छलै? ए महाजन के नाम है राम कुमार यादव, ओकरा बेटा के नाम है सोनू यादव, आ ओकरा एगो और बेटा है तकर नाम है हरि यादव, ओकर मम्मी सर ठाढ़ी के सभे गोरा मिल कऽ बड्ड मारि मारने अहाँके सर। नाम की भेल? हमर नाम है सरिता देवी सर। ठेकाना कतऽ है? घर कतऽ? बेंगा सिंहपुर 19 नंबर जी। खेत ने सर मारलक, ओकरा खिहारि कऽ बेल्ट निकालि कऽ लात लऽ कऽ एड़ लऽ कऽ बड हॉस्पिटल ने सर मंजू यादव हमरा गामके से लऽ कऽ आयल हॉस्पिटल ने इलाज तिलाज सर करेलक। ओहिठाम प्रहरी प्रशासन चाहे वार्ड सबके चाहे टोल पड़ोस सबके नहि कहलियै? सबके सर कहली तऽ सभे गोरा सर छलफल ने आयल छलै, लेकिन ओ जे मारने नहि सर एके गोरा अयलै छलफल ने। ओ कहि बोलू दुनू गोरा अपना मम्मी दे अपना भाई दे, बोलू कैला अयती बोलू, हमरा कहलकै जिला ने से ई छलफल बात रखबै, ई अकेले आयल है। हम कहलियै सर जे मारने तऽ सब गोरा अयतै तब ने छलफल होतै, अकेले ने केना छलफल करबै। तऽ ओ कही सर नहि बोलू हम ही अकेले रहबी बोलू, ओ सब नहि अयतै बाहर चलि गेलै। हम छलफल नहि मानलियै सर, बुधके टाइम लेलियै। अपन हमर नाम है रीना देवी मंडल, मिथिला बिहारी नगर खिलका 10 नंबर वार्ड हमर घर है। हम डोमा मंडल से 20,000 रुपया लेली, वो लेलिए केना सर खेपी वाला पाइ लेली, वो 8 दिन पहले 1,000 2,000 के ले 8 तो 20,000 के, तो वही पाइ ने से वो हमर से कहलकै से बहुते भऽ गेल से हमरा गाये दऽ दा। गाय हम कहली केना दऽ दू ओते पैसा नहि, तऽ बोलू जे पैसा होत ने तऽ 40,000 काटि लेबा, 60,000 रुपया तोरा हम गाय से बोलले फिरता देबऽ। गाय ताय 3टा गाय लऽ गेली सर खोलि कऽ, आ गेली कहऽ ने तऽ तते मारलक कि बड्ड मारलक सर हमरा, बहुते मारलक। एखन तक ओहिके कोनो निर्णय नहि कोनो अथी नहि भेलैए। आ गेलियै पंचायतमे ने एस पी लग, तऽ ओ कहै छलै टाइम बढ़ा दिअ, से हम आइ नहि करबै, हमरा सरके नहि हइ फुर्सत, हमरा के पंचायती नहि बैठतै। तऽ ओहिके पुलिस कहै छलै जिलामे के बोलू, नहि नहि, टाइम उम नहि बढ़ायब, आइ कुछो नहि करब, से अहाँके टाइम नहि बढ़त, अखन के अखनी करऽ पड़त छलफल। हम कहलियै हम नहि करबै। तऽ कते कहलियै बोलियै, तब टाइम बढ़ेलकै सर।